गई काजल, तोर बियाह भेलो ना? तऽ कथी कथी कैली गे, कैसे कैसे भेलो? बहुते चीज भेलै। बियाह करबी तऽ तब बुझबी। तैयो कह ना, कथी कथी? बहुते चीज। अने सुन ना, और बियाह करबी ना ताहिके बाद तऽ जिंदगी चेंज भए जेतौ, जिंदगी स्वर्ग भए जेतौ। के तऽ अपन सैया के कथी कह के बोलाइ छी गे? हमे अपन सैया के सैया नहि बोलै छियै, हम ओकरा ने बाबू बच्चा बोलाबै छियै प्यार से। हमन के कहिया हेतै बियाह के? तोरा और के कर ना, कहिया करबी बियाह तोरा और के? मालूमे न हो। मालूम नहीं है? बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड ना? चांद से सुंदर, चांद से प्यारा हो तू धनिया हमार, भोर का किरनिया जैसन लागे गोरी तोहर मुस्कान। क्या होले क्या? सुन ना। के छै? हमरा का फैन किस देना है। रे बारह एक बीता के आ बात तो कैसन होले त मारबो ना, चल उधेत उधेत, बुझले? भागबे कि ना रे? ये तो फ्रेंड किस देबी ना त हम आकाशो में छू लेबे। आकाशो में छीन लेबे बड़ा ने, फ्लैंग किस वाला भगलक ना आते से। गे तू बड़ी झड़की जात बोलै छी की? झड़की जा। बारह इंग्लिश बोलाइत बा। छौरी के नया नया बियाह भेलै तऽ देखै नै छी केहन करै छै, छोड़ा यहाँ घसाले बुझाइ छौ गे। तो घोसबा ने तऽ कथी बियाह कथी ले कर लिया? अपने से घसने छी कि घस देने छौ घर वाला? अपने से घोस ले छै, घर वाला कथी ले घोसता? हाँ गे। हाँ गे। मार के एकरा, भागबे कि ना? सुन ना, कनि ओने घुस बैठा देना हमरो सेठ के। तो भागबे कि ना आँय? मौगिया जकाँ कथी सटियाबै ले आबै छियै? हाँ गे, बियाह जहिया से भेलै तहिया से छोरी एना नहि बजै छली, तू तेना बजै लगली आब। तू हमरा देखले छली पहिले बच्चा? गे देखने नहि छलियै, घास लए जाइ छली तऽ कुदका कुदकी खेलते जाइ छली तोरा आरके, हम नहि देखने छलियै गै। हाँ, बड़ देखै छली। ए छोरा आरके सीटी मारला तऽ तू सीटी मारैत रहै छली। मार के भगा के एकरा, मार। सुन ने। भागली कि नहि भागली? ओकरा तऽ बियाह भऽ गेलै तऽ ओना करै छै, तोरा कथी भेल छौ? तू भागबे कि ना? ओहिना ठाढ़े रहबी। चिन्हा ना परचा ना दरका भाग। चिन्हा पर जे करबी तऽ भऽ जेतै ने, तऽ अखन चिन्हा पर जे कर ले ना। चिन्हार परिचय तोरा से? चिन्हार परिचय करके की करतो, कहता? काल्हि मने काम लगतै ने। तूनो मिलता चीज। सुन ना, जे फ्रेंड किस दे लगे। कथी के कहै छै रे? फ्रेंड किस ककरा कहै छै नहि बुझलियै? नहीं। हाथ मिलबै ला कहै छियौ। ए टिक डहुआ तऽ पढ़ तऽ खुद से कहल नहि पड़ै छै कि हाथ मिलबै लए कहै छै। तऽ ले ना, मिला ना। ले, मिला ले, मिला ले। हाँ, एना कहै छै फ्रेंड किस, एना के। गौ भागो, देखी गौ गौ की कर लेल। आ दो रहा लोग सब, दो रहा, देखी की दो रहा लोग सब, दो रहा। तोरा कनिको लाज नहीं छोरा आए रे? ओकरो के ऊपर छोरी मोगी के ऊपर में चढ़ै छी है, तोरा कनिको लाज विचार नहीं छ? मन में की हो तोरा आए रे? छा एक रति का छोरी। अच्छा, तोरा मन में की हो रे? आ तोरो के कथिला कथिला हला करली? हाँ। हमरो के नो ई कथी कहबे था था फ्लैंग किस दे, फ्लैंग किस। फ्लाइंग किस रो सरवा, फ्लाइंग किस केकरा के तोरा सर था छो साला है? और कथी कथी करल को? ले कह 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 कह। और ओकर देह में चढ़ गेल, कथी कैसे हाथ मिला के अना के इतना कैसे फ्लैंग किस करके देह में पूरा चढ़। अरे साला बिया कहै के नहीं तोरा, तोरा कोनो काम नहीं भेटो, खाली तोरा छोरी लोग देखाई दे। हां। मार मार, अरे मस्ती करे। अरे पकड़ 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 पकड़। तोरा महतारी बहन हो कि नहीं हो आप कही? हाथ मिलबै छलियै गो। हाथ मिले थे तो ओना के हाथ मिलते, हाथ में तो बड़ बढ़िया हाथ में थे, लेकिन अन्ना के हाथ मिले तेरा ऊपर में चढ़ के रहा। भैया देखो ने, ई फ्लाइंग किस मांगे तो फ्लाइंग किस कहते कहते हमर देह में चढ़ गेलै, हमर पूरा देह छुएत रहलै ई, त मारे एकरा। कोई कनियो लाज नहीं तो साला। दे ना थप्पड़। तू गाम के ना कटबे भी आए, तू अपनो ना कटबे, गामो के ना कटबे भी। आइ भने आइ भने हमरो ना के देखलू और बाहर के जो लोग सब देखतू त की कहतियो? आँय? छा एक रति के हैं अब फ्रैंकी से बहाना से तू दे में हैं? एकरा फ्लैंकिस चाही ने? हाँ, चल एकरा पकड़, उठा के ल चल, चल फ्लैंकिस दे। हाँ। ल चल। ओ चल फ्लैंकिस। पत्ता पत्ता देख देबे, चल उठा ले एकरा। आर के हम देखेबे आई।